छियै? हाँ हम तो तोरे लोग छियै। हमर लोग छी? हाँ हाँ। अरे भरुआ हमर लोग देखै छी मरि गेलै या? मरि गेलै तें ने हम सेकेंड हैंड छियै। नहीं बेटा, ओ हम दोकान करुआ पियो फेको लोग से हम संगत नहीं करै छी। पियो फेको से ना? ई कहो कतऽ रहै छै? बाप के की नाम छै? ककर बेटा छै? भरुआ हाँ तू हमरा चिन्है नहि छी। तोरा किया चिन्हबो? तू कोनो हमर सार सर वैसे हाथ के उमरी रखल कर। हाँ छोट मुँह बड़ी बात तोरा एना किया तू बजै छै रे? ठीके ने पुछलियो कतऽ रहै छौ? हाँ कह। हम ओना नहीं कहबो। पर केना कहबो? सबसे पहले ई कह जैसे की लिखल। हाँ बाजै के ढंग छै कि ने? सौंसे सौंसे ढंग छै। उ सब छियै। की छियै ओहिमे लिखल? साइन बोर्ड। साइन बोर्ड। वएह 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 साइन बोर्ड में की लिखल छै रौ? साइन बोर्ड में लिखल छै राज महबा। राज महबा। हाँ हाँ। बच्चा तब तो बुझि पड़िया बात बनि गेलै। की बनि गेल हो? ई बता जे महल माखन के छौ? अखन अखन मलकान छै न मालिक छै। हमरा बड़का मालिक के कनकिरवी छै बुच्ची कंचन। कंचन? बच्चा तहन के बात बनि गेलो। की बाजै के कंट्रोल रखो न तो सब दांत खोल लेबो मुंह फेफियाइत रहतो। अरे ओकरा से कनि दू लाइन करै किया? कहियो भी आवाज बच्चा ने सरिया के बाजे एना कहो दू लाइन बात करे किया न? वएह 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 दू लाइन गप करै किया गो? एना बात न तो देख ले सरिया के बैठा लेबो। अरे कोनो हम बकरी नहीं छियै जो मक होश से बाजा। तू रहै कतऽ छै से ने पहिले हमरा कहो। हम कतऽ रहै छियै से कहियो। हाँ हाँ। अरे हमर घर पर अइया गढ़ उड़ियल। गढ़ अरियल। अरियल नहीं रे उड़ियल उड़ियल। उड़ियल। हाँ हाँ हाँ। ना हमर नाम छै माहिर। चल सटक गेट नंबर 2 बुच्ची कंचन। कंचन छिया है दिया दिया गए दिया बोला जाता है। आप भी ना बोलते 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 घुसलिया जाते हैं। दैया कहो दैया। हाँ बुच्ची एगो बुढ़वा आयल हन बुझलो? कौन आयल? सब कुछ पुछलिए कहलकै घर छी हमर घर उड़ियल। नाम पुछलिए कहलकै हमरा नाम छी मोहल्ले के साहेब। मोहल्ले का साहेब बोले हैं? अरे माहिर बोले होंगे। मामा? हाँ। तो मुँह कान आवाज तरीका के भागल है। क्या हुआ है? आजकल में तू नहीं रख लो। नहीं मैं तो कितने दिनों से नहीं देखी। नहीं रख लिया है ओकर मुँह क्या लगे छे? कैसे लग रहा है? अनमन लाल पानी नहीं। वो मामा छियै ना। अरे एज ज्यादा हो गए है ना। हाँ उम्र ज्यादा। हाँ तो इसलिए उम्र का भी असर पड़ता है। हाँ बुढ़ा ठीक है मामा छे साइड हो जाए। हाँ हाँ ये नहीं हाँ हाँ हम तो तोरा चिन्हबे निकलिया मामा हो। हम लगै छी। हम हैया छी। हम आशीर्वाद दै छलियो आगुए मतलब पछुए की कर। हाँ मामा कहलिए पैर में गोर लगलै मामा एकै मुट्ठी ने आशीर्वाद देतै। देखलिए बीच में खाली हम ओहि आशीर्वाद के ढेरिए में घुसि गेलियै। सबके बच्चा तू लगे छ बड बुढ़िया। हम नेहा सोना लेलियो ढेरी में नेहा सोना लेलियो। कनी लग आबू आरो। अच्छा मामा ठीक ह कि मामी हमर हसबर छै हो। तै में नहीं कमी छौ बच्चा है। ओकरे पर एक रोटी रुचो धरे छौ। अच्छा मामा हां मामी हमर एने देखो मामी हमर छै मोटी का छै बौआ। सौंसे सौंसे दसोटा रिश्त नहीं दसोटा रिश्त में अशोकारी अशोकारी एकर माने मामी के पैर सौती चाहते मामा तो मामी छै ने। हां हां कैसे मने कमी नहीं कमी छै पहले कहो मामा। हां मामी अंडा और दै छै। छोट मुंह बड़ी बात। अरे तू ये ना बज मेरा ना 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 मामा वो तेरा पूछी गए क्या कंचन किए गए क्या कंचन पे गए सुधनी बुधनी घूमनी है ना सुध की भला या मामा छिए आशीर्वाद ले जा। या मामा छिए। हां हां गोर लागे छे मामा। खुश रह बुच्ची खुश रह। गोर लागे छे मामा। तू आगू में गोर लगे छे। ओ मामा भाई हमरा उल्टा देखा गेल। हम देखा कोचा देखलिए ओइ का हम कहिए बुझाइए ने कम आवे छे तोरा। ये मामा के मुंह हमरी। अरे उड़ियल की ड्रेस या छिए उड़ियल के ड्रेस या छिए हमरा उल्टा देखा गेल। कनी दिमाग सोच के आले हम कहिए तू ओइ मुहे आ जाऊ जो हमरा उल्टा बुझे तो बुझलही। हम बुझ गेली। गोर लागे गोर लागे गोर लागे छे मामा। अरे गोर लागे छिया। खुश रह बच्चा। हां मामा तो की कहै छौ? खुश रह खुश रह खुश रह ने कचे कचे खुश रह। वाह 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 खुश रह। आय बुढ़वा के दांत जे टूट गेलै ने। हां ओ हर भैया बुढ़वा के दांत जे टूट गेलै ने बजै छै ने। हां सहाबा फुसन निकल जाइ छै। बुच्ची मामा जी प्रणाम। मामा जी खुश रह गे पति खुश रह। और सब बढ़िया छ ना? हाँ कोनो चीज का दिक्कत नहीं ना? दादाजी दिक्कत तो कोई चीज का नहीं है। अच्छा कितनी अच्छी से महल में रहती हूँ, पढ़ाई लिखाई करती हूँ और महल से बाहर कहीं नहीं जाती हूँ। यह ने हवा के चाहिए। अरे कुछो के कम नहीं नहीं छ तोरा राज में। कुछो में कमी छै देखै छौ केहन चकाचक भए रहल छै सौंसे धूमधाम से। सब देखै छौ सुप्ती मौनी खेल रहले हन। ए मास्टर बुझलही भरुबा बेसी पोता करबै ने तऽ गबो हो। अरे अरे भरुबा ए बस। अरे तू की कहला जे कुछो के कमी नहीं छौ? नहीं है हमरा बुझ पड़े छौ बहुत कुछ कमी छौ राजमे हमरा। तोरा कौन चीज कमी बुझाइ? अरे बहुत कुछ कम छौ। कौन चीज कम छै से हमहूँ बुझबऽ तहन हमरा तऽ कुछ नहीं कमी है। अगर हम बाजि देबो तो तोरा घर में जे छै से एहि चीज के टेंशन पड़ि जेतौ आ नहीं बाजै छौ तो तू अपने आप के कहै छी हम बड़ बरियारी छी। सएह ने? हाँ तो खोल के खेलावा कौन चीज नहीं है। कंचन कौन चीज ये राज्य मोहब्बत एहन राज्य चाहे तक न कोनो चीज कमी भेल हन न एखन तक कमी है। कैसे बातें कर रही है? राज मोहब्बा में आज तक भी सोना चांदी अन्न धन सोना असरफी हीरा लूट पहाड़ बंगला गाड़ी घोड़ा कोई चीज का कमी नहीं है। कोई चीज का कमी नहीं है। आगे पति दादाजी कोनो चीज के कमी नहीं न छौ। कैसे बातें कर रहे हैं? कोई चीज का कमी है क्या? अब ये बात तो तू न बुझबी। मेरी सहेली है। अगर पति कनी हम तू जो गप करी ने तो ओकरा कही कनी सुनते। हाँ दादाजी ई कह तोरा राज बाबा सब कुछ के पूरा छौ। हाँ सारे चीज क्या चाहिए आपको? अरे पति ई कह चंदन चरखा छौ राजमहमा में। चंदन चरखा? हाँ रो वही पता से ले आनलकै। ये चंदन चरखा क्या होता है? खेलने वाला सामान छियै बुच्ची गए। खेलने वाला? हाँ हाँ। क्या अब अपने राजमहबा में नहीं है। अपना राजमहबा में मामा जी एक चंदने चरखा ऐसा वस्तु है जो राजमहबा में नहीं है, बाद बाकी हर सामान है। अरे तो चंदने चरखा ला के न पोती के कंचन के खेले के वस्तु छे रे। अगर जो वो चीज रहते तो एकरा तो और मन खुशी रहते और हौसला रहते। कोनो बात नहीं, हम आशापुर से ले आनबे। चंदन चरखा नहीं छो ना, मरुअन बाजा छो ना, ये हो नहीं छे, ई दूगो सामान नहीं छे हमरा पास। दूगो सामान नहीं छे ना ना। देखी कते सामान कम तू ई को उड़न खटोला छो। बुढ़वा कते बड़का बात कही तो 6 फीट जमीन के अंदर वाला गप के कोई कोई निकाली छे। अरे तोरा एते घमंडी रहो जो हम राजमहबा में कोनो नहीं कमी है। जय राज में चंदन चरखा मरुअन बाजा उड़न खटोला नहीं है, वो राज राज। सही बात सुन ला, चंदन चरखा मरुअन बाजा तुरंत हिलोड़ा। ई सामान 3 गो जै जगह नहीं छे ओ सुना सान, सुना सान यानी तू अगला श्मशान बना दिलो। हाँ याद छे राजा के राज के सिंगार। बुची एकरा से पूछ लहक बुढ़वा से जी तीनों सामान कौन बाजार में मिलते, दरभंगा में मिलते। दादाजी अखनी खरीद लो। आप जो ये 3 सामान का नाम बताए हैं, आप बताइए ना ये 3 सामान कहाँ मिलेगा? मैं अभी जाऊंगी, माँ को बोलूंगी वो मुझे खरीद के ला देंगे। देख पोती, इन बाजार में बिकैत नहीं छे सामान, अन्य बाजार में मिलतो, बुझला? हाँ दादाजी। महाग इस सामान मिलतो से बड़ कठिनाई बात। अरे दादाजी कैसी बातें कर रहे हैं आप भी, क्यों नहीं मिलेंगे? ऐसा ऐसी कौन सी बात है जो मनुष्य नहीं करते हैं? देख अगर तू हमरा एतेक प्रेम से पूछे छे तो हम तोरा बता रहल छियो। अरे डलकागढ़ में, डलकागढ़ में भरत जी के पास तीनों सामान छे कि तोरा ई सामान प्राप्त भ सकैया। दादाजी डलकागढ़ में? बुच्ची ई 3 सामान कतौ है राज डलका में? डलकागढ़ में भरत सिंह बोले। ओ भरत सिंह के पास, समझ गेलियो बुच्ची, हम बुझ गेलियो। ठीक छे मामा? हाँ ई राज डलकागढ़ में भरत सिंह के पास है। नहीं कोनो भारी बात छे, मालिक जेते ले तो ओकर तो सार हो। सुन ले। हाँ ई तीनों सामान के आज तक राजमहबा वाला कानों से नहीं सुनने रहे, आँख से कहाँ से देखतो। एहि में कुछ जे छै से लेकिन लगा के जब चाहबी तो प्राप्त भए सकै छै। कोन लेकिन लगा देबै? पोती कंचन के कहीं आइ से अन्न पानि तियाग देतै खटवास भए। अन्न पानि तियाग देतै तती सुखा के हाथिए भए जेतै। एकर बाद हाँ एकर चाचा जे छै रुदला रुदला रुदल सिंह। हाँ रुदल सिंह। एकर माय जे छै चाची, हाँ हाँ, एकरा सबसे सत करा लेतै। अच्छा आ कहि देतै जे जब तक ई तीनों सामान नहीं एतौ तब तक हम अंजल नहीं करबै। ठीक है मामा। दादाजी ठीक है, मैं 3 सामान अवश्य मंगवा लूंगी, क्योंकि ऐसा कौन सा काम है जो मेरे चाचा जी से नहीं हुआ है, है ना? मैं चाची को बोलूंगी, माँ को बोलूंगी। अच्छा, वो अवश्य ही मुझे मंगवा देंगे 3 सामान। बहुत खुशी के बात। आप जे छै से तू एकर अपन विचार कर, जोगाड़ कर आ कनी साइड भए जाओ। मास्टर साहब कनी एम्हर देखियौ कान में गुटी कतऽ छै। अरे मामा भेलैया रोज। गेलै? भट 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 छै ने। आब ई की भए गेलै? अभी भेलै, ई की भेलै? भट। सोच ले बच्चा, हमर काम छै भट और चित के नहीं, बुझ गेलही ना? तब हम जाए ना। जब हो किया नाश्ता पानी चलन के लिए तब नाश्ता पानी? अरे नाश्ता पानी का हम आगू सोच ले, तोरा राजमहल हम करे के। ठीक है। सहेली चलो चलो, सभी सहेली सुप्री मौनी खेल के आ जाएंगे। जब तो ताकत लगलिए ना खुली। अरे सहेली कुछ बातें बताने चलो।